तब जी घर निकाल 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 लियो। हाँ अरे पढ़ ना तोरा और के कथी पढ़ पढ़ अपन मन में पढ़ जाओ। हाँ बड़ निक हाँ आ रहा तोरी के देखी त देखी त। एतेक लगन एलै, एतेक बड़ तुहार एल हमरा दरवाजा पर, एहन कुपुत्र जन्म लऽ लेने अछि की पूछी जी कोन जन्म के हम की केने छलहुँ। जे आबै छै कुटुम देख लै छै लड़का तऽ बड़ा हैंडसम रहै, देखै सुनैमे लगै छै फर्स्ट क्लास, मोछो भऽ गेल छै, बनरायल जाइ छै। आ जखन कहै छै बौआ की नाम छी तऽ मुँहमे कथी ने कथी चुभैत रहै छै, कहियो तऽ घुमि जाइ छै, हाथ से पैसा छुटि जाइए। गाड़ीके तऽ के पूजै छी रे, कमर गेलै रे रे भोला। हाँ बाबू देखै छियै, देखियौ अरे एम्हर सुन ने। हाँ बाबू अरे एम्हर आ ना। हाँ बाबू हाँ बाबू करै छै। अरे भैंस के देली खाय ले। हाँ बाबू। अरे ई कथी रखने छी रे रे, कथी रखने? पॉप। पॉप? अरे कोन पॉप रे? पॉप बाबू। हाँ। पवन। हाँ कौन ना पॉप? कोने रहा है? हाँ। पॉप। हाँ कथी पॉप? पॉप ये है पॉप। पॉप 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 भरि दिन पॉप पॉप तब हमर कठिया कुछ खत्म भऽ गेलै। भाग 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 जो जो भैंस के देखी, भैंस के देखी, भैंस के देखी, जो जेबो कर जेबो कर हमरा। गीत गाबै है बाबू एमे। जो ना जो ना भाग ना जो ना। की पूछे छी हाल ए, की कहू ए, कनिए टा में एकर माय मरि गेलै, हमरे पर सारा भार पड़ि गेल। माय बनि के बाप बनि के एकरा हम पोसलहुँ जे दुलारू से ई गील भऽ गेल साफे, जेना गेहूँ के आटा में पानि जे बेसी भऽ जाइ छै, ने रोटी बनेके जोकरक आ ने पकौड़ी बनेके जोकरक। आब सोच में पड़ल छी जेकरा सुधारल केना जाय। ओ भूषण भाई। बैठल जा बैठल जा सरकार, कहू केमहर केमहर की कहै छी? बैसू बैसू बैसू। कपार जरल छलै हम। अच्छा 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 बैसू बैसू, सबके तऽ नहिए होइ छै, की हम करबै? सोचने छलियै 17 वाला लगन में हम अपना बचवा के कऽ दै छी। अच्छा। जतऽ से अबै है दहेज दक्षिणा बड दै है, 10-10 लाख रुपया दै ला तैयार है, बुझलियै कि नहि? लेकिन बकलेल हा बेटा हमर कुछ पूछे है। अरे बकरा बुते कुछो के जो। अरे के छी के छी के छी? यह बेटा छी। लाठी बुढ़ापा चोट लगा देला बड़ी कस के तू। चोट लगा देला, चोट लगा देला रे भाई, तोरा से निक त हमर ई लाठी रे। हैं, ओइ उम्र में त कम से कम हमर सहारा है। हां, ये जे कोनो देखै छै कथी चुप होइत रहै छै हरदम, परेशान भ गेली हम एकरा से, बुझलियै कि नै? मुहांगे एके गो नहीं तो बुझो बेसी बुझे दही एकरा काली हमरे से मांग खाली। हो बाबू से मांगी ना, तू गो रुपया देल के देखै सुनै में कोनो खराब है? बाबू खेबा कनी नहीं, बड़ चुपचाप। बाप रे बाप, राम मिलाए जोड़ी, एक अनहरा एक कोरी। हमारा रे भोला हट रे, उठ रे, बैठ रे पर। हमारा बाबू कथी कह दे जागो? कुर्सी लके आ ने, कुर्सी। हां आ देखियो केना कुर्सी लके, देखियो देखियो। ओहो हमरे कुर्सी छी। बाप रे बाप, हम त सोचे छले हमरे बेटा बकलेल। बाबू हमरा दूध दो। हां दूध दो, दूध दो। आ देखियो बबना के गीत सुनै छी। बैठ बैठ, कतौ के कोई करे कुर्सी सीधा कर ना कंगाल कुर्सी। बाबू कुर्सी बैठो बैठो बैठो, एहि पर बैठो सरकार, बैठ एहि पर बैठ। यो ए ए ए तू बैठ खड़ा, सब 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 की जन्म ल लेने छै हमरो के। सुनू ना, हम कथी लागल छली ना, ई थिया गेलै एतना बेर में तब तो किया रे? देखै छी बाबू तब बैठिया मुजफ्फरपुर तोड़ देबो हे। तो हम चलै छी, बुझलियै कि नहि? हमरा कनि बच्चा के स्कूल में नाम लिखबै के, हम सोचै छी कनि पढ़ा लिखा के जैसे दहेज दान दक्षिणा बढ़िया। एगो रुपया मना जाना चल सेट गेलै। बेइज्जती करे जतऽ जाइ छियै। नहि हो एगो रुपया हो। अच्छा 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 अच्छा, धिया पुता छै, धिया पुता के की करबै? अच्छा जाओ जाओ, हट बुआ हट। हम हूँ नहीं, तू कत जेबी हमरा संगे? हां तू जो अपना बाबूजी आ रहा कहे हां से कर। हम तो सोचे छलियै हमर बेटा दो ना अपना बाप से रुपया मार लेना, हम ला के ओ बुझले हम चले आओ। जो देखी भैंस के भैंस के भैंस हरदम जो सही तरह ना चले अपना मार ले जो जाई। बउआ रे, हां जहाँ जहाँ स्कूल में पढ़ौतो बढ़िया जगह पढ़िया, तब ने हमरा दान दहेज मिलत बढ़िया मोटरसाइकिल दिया देबो की हैं नौकरी भऽ जेतौ तोरा। देखै छी फलना के बेटा सब पढ़ि लिख के कते नीक जा जा बौआ पढ़ेतै तोरा हम और लॉलीपॉप कीन देबो की। चल हे देखै छी आब चलि एलै मास्टर साहब के घर बुझाइए अही है अही सुनने छलियै हम बौआ। बाबू हाँ ए बतिया हाँ चल या ना तू या ना हम अबै छी कि नहि या। ये आ है मास्टर साहब के घर बुझाइए या बुआ रे या तो मैं कथी उठा ले ली रे बैठे ले बैठ बैठ बैठे ले बैठे बैठे अथी नहीं टेबुल कुर्सी चल चल अखन से बजे भ गेल एकरा जेनाते जेनाते मास्टर साहब तो पढ़ौतो से तो पढ़िया सरिया गया। आइ रो बौआ सब ई जे कौआ क्या क्या करे है से कथी है वाला छै रौ? यो की करबे बज्जर खसे वाला छै। आ की कहली? बज्जर खसे वाला है। बज्जर खसे वाला है। हाँ। तू पहले ठड़ा होता तो ठड़ा जे चाचिए आ तू ठड़ा छी? हाँ। अच्छा आई बेंच पर ठड़ा हो बेंच पे ए पर हां ए पर ठड़ा तोरा से हम सामने सामने बात करला चाहे छिए। हां लिया हां आ बेली। हां आ तू किताब आई लके केला नेल छी से बता ता। यो मास्टर से हमरा भारी लगे छले हम चेत बेटा बुझले ना। अच्छा भारी लगे छला भारी तेहन बात आइ दिन से नहीं बजिया बुझली। अब सब उन बात नहीं बजी छै बुझ। चल बैठ बैठ आराम से आराम से। हाँ अब तू बता तो ई जे कौआ क्या क्या करे से कथी ला करे है? कोई नयका विद्यार्थी आवे वाला छै गांव सब में कहे छै कि मामा आवे वाला छै। अच्छा। कौआ बजे छै त हां अहाँ लगे छै स्कूल छै ना। हाँ। विद्यार्थी सब आवे वाला छै। अच्छा एकदम गुड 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 बैठ जो बैठ जो। तू हे त एकटा स्कूल में त बढ़िया बुधियार विद्यार्थी छी ई सबटा ढोकल भोकल सब भ गेलै। अच्छा चल पढ़ पढ़ पढ़। अच्छा चल तू खड़ा हो त पहिने तोरा जे याद करे ला देने छलियो। अच्छा चल तू बता एप्पल माने कथी होइ छै? कदीमा। कदीमा रौ तू अग्नि तक कदीमे पर लटकल छी सेब तक कहिया जेबी के एप्पल माने सेब होइ छै? नहीं बुझै छियै 3 दिन से कदीमे तरकारी भात खाइ छी। अच्छा अरे बाप रे बाप। अच्छा चल बैठ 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 जल्दी। सब टबा विद्यार्थी जते है सब तेहने भऽ गेल छै एकोटा चिकन का विद्यार्थी नहीं आबै छै स्कूल में। अच्छा चल पढ़ पढ़ पढ़। हाँ निक से पढ़ तोरा के जल्दी जल्दी। यहाँ है मास्टर साहब के बुझाइए ये पढ़ बजे बाबू एकरा हटाबल हो एकरा हटाबल फंस गेलिए बाप रे काट लगल रहे। प्रणाम मास्टर साहब। दमलिया तले रा पालो लाल प्रणाम कहिने मास्टर साहब है के छियै यौ ई? हमर लड़का है पढ़बै ला लेलियै एकरा बुझलियै कि नहि? अच्छा बाबू मास्टर साहब। हां प्रणाम प्रणाम प्रणाम। अरे अरे हमर मोबाइल के ला लेली तू ला मोबाइल ला मोबाइल कथी ला मोबाइल ला ना। ए यके फाट मारे थोथोतिया भेज दबा की बुझे की हम बाबू थने एलियै यौ की बुझा तू भाई बकलोल छी तू मास्टर साहब संगे ना बात करते हैं। मास्टर साहब तोरा पढ़ौतो ये हां ये हमरा पढ़े छै ये पढ़े छै हमरा एकर मास्टर के बापे के पढ़ा देबै हम बापे के। हां से बुझले बकलेल के बकलेले रह जे बाद देखै छी जी विद्यार्थी सब पढ़े कि ने हमरा सोचला पर तू पानि फेर दही ये के गो चक लेते दही एकरा मांगे देखै छी एगो रुपया क लेते। आ बौआ तोरा हम लॉलीपॉप देबै ये बैठ बैठ। हमरा नहीं लॉलीपॉप तू हमरा लॉलीपॉप देबा 4 गो लॉलीपॉप तोरा कीन देबा। अच्छा हम 5 गो कीन देबो तोरा तू बैठ ना यो देखबी तू अखन। अच्छा बैठ बैठ बैठ। केना छै यो एकरा? मास्टर साहब हां हमर कर्म जरल मास्टर साहब। हां हम सोचे छी अपना बेटा के पढ़ा लिखा के बुझलियै कि नहि? अच्छा शादी ब्याह करबै कनि दान दक्षिणा बढ़िया मिले मास्टर साहब कनि एकरा बढ़िया जगह पढ़ा लिखा के। अच्छा कते फीस लै छी अहाँ? देखियो फीस तो अगर अहाँ 1 साल के कोर्स करेबै अपना बचवा के तो अहाँ के लगते 20,000 रुपया बुझलिए। अगर 6 महीना के कोर्स करबै छियै तो अहाँ के लग जेतै 50,000 रुपया। आ अगर अहाँ चाहै छियै अपना बचवा के एके महीना में टैलेंट कर दियै तो अहाँ के पूरे 1 लाख रुपया लगत। 1 लाख? हाँ 1 लाख रुपया लगत। बाबू पीपी नहीं बचे है बैठ। हाँ पर पर तोरा के पर 1 लाख अगर हम एकरा 1 महीना में 1 लाख रुपया दऽ देलियै तो हमरा 10 लाख तो मिलबे करते दहेज तो हमरा 9 लाख तो बचबे करते तो 1 लाख नहीं गेलै। लेकिन हमर बेटा तो पढ़ लेते पूछे छै मास्टर से 1 महीना। मास्टर साहब हाँ 1 महीना में हमर बेटा पढ़ लेते कि नहीं? एकदम पढ़ लेते। होशियार भऽ गेलै? होशियार भइए जेते की तो हम 1 लाख दै ला तैयार छी। तैयार छियै? हाँ। अच्छा ठीक छै, ठीक छै, लाउ 1 लाख रुपया अखन के हम ओकर नामांकन कर दै छी। हाँ, नाम लिख ली हमरा बेटा के। हाँ। आ हम 1 महीना के बाद आयब। अच्छा। आ हमर बेटा के ल जायब, बुझलियै कि ने? 1 महीना में एकदम ही टैलेंट भऽ जेतै। बुझि गेलियै कि ने? हाँ हाँ। हाँ तऽ मास्टर साहब हम 1 लाख दै लए अहाँके तैयार छी। अच्छा। परंतु हमरा बेटा के अहाँ हाँ। एहन शिक्षा दियौ, एहन पढ़ा दियौ। अच्छा। जे हमर बेटा गाम में नाम रोशन कऽ जाय। देखियौ ई सब में नहीं कहऽ पड़तै, हम एकदम टैलेंट कर देबै पूरा। तऽ हे हैया हम पाइ दै छी, बुझलियै कि ने? हाँ। बड मेहनत से कमेने छियै। लाउ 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 जल्दी लाउ। 1 लाख के गड्डी है, बुझलियै कि ने? रास्ता पेरा बेटा तऽ दूर लेले है, ताहि दुआरे हम लोने छलियै, देखै छियै गंजी में धऽ के। हाँ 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 हाँ। बुझलियै कि ने? अच्छा ठीक छै, आब अहाँ जाउ, हम विद्यार्थी के 1 महीना के बाद लऽ जायब, बुझलियै? अच्छा, हाँ। ताबे हम एकदम टैलेंट कर देना। हाँ, बउआ देखी केना बैठ के पढ़े या बैठ, जहाँ जहाँ मास्टर साहब पढ़ौतो सेहा साहब पढ़िए की आरो तोड़ के एहने एहने जे 3-4 गो विद्यार्थी और फंसि जैतै तऽ लगै छै उ जे पछबरिया मकान के जे छत बचि गेल छलै से तऽ तुरंत कंप्लीट भऽ जेतै। अच्छा अरे बउआ रे, तू एना कैला करै छी? आ तोहर कथी नाम छलौ गा? लोला। अच्छा लोला, हाँ हाँ लोला। तऽ तू तोरा कुछो तऽ होइ तऽ नहि छौ? कथी होइ छौ? जाओ। हाँ। हमरा बहुते कुछो होइ छै, अत्ते। अत्ते होइ छौ? लॉलीपॉप खा लै छै। हाँ। आ भैंसी धोइ दै छियै। अच्छा। आ झाड़ुओ लगा दै छियै। हाँ। सब होइ छै। सब की? हाँ। अच्छा तऽ तू पहिने कनी कॉपी खोल तऽ। ई? हाँ। तुरंत खोलि लै छियै हम मास्टर साहब। रे बुड़बक रे, एन्ना के खोले कॉपी, ई एन्ना के पकड़ न, एन्ना के। एमे किछो नहीं लिखल है, झूठे के। रो तऽ ई नजका कॉपी छै, तऽ एमे लिखल रहतै कुछो? तऽ लिखबै नै एमे? हाँ हाँ लिखिया लिखिया। अच्छा ई बता, लिखल होइ छौ तोरा? लिखल होइ छौ, पढ़ल नहि होइ छै। लिखल होइ छौ, पढ़ल नहि होइ छौ? अच्छा देखा तऽ कनी कथी लिखल होइ छौ। लीड छौ? लीड हरा दे। हरा देलौ? हाँ। अच्छा ले ले लीड ले, लिख के देखा तऽ हमरा कनी। रे ओहि साइड लिखना, एहि साइड, एहि साइड लिखना। खराब भऽ जेतै मास्टर। खराब नहि हेतै तऽ कथी करबी ओकरा? धो धो के चटनी खाली। लिख लेलियै। आरो भाई लिखने छै। रो ई तू लिखने छी? अच्छा कथी लिखने छी कनी पढ़ी तऽ। पढ़ल नहि होइ छै। अरे बाप रे भाई, कोन विद्यार्थी से हमरा पाला पड़ि गेल। अच्छा चल ले, ई लेल तू, तोरा ऐसा हम जे सिखेबो ना, हाँ। सेहा तू पढ़िया, बुझली? कथी? अच्छा तोरा हम सिखबै छियौ ना। रौ ई तू कथी कर छी? रे चल तऽ तू एहि साइड बैठ तऽ। अच्छा बौआ तू एहि साइड आ, लोला एहि साइड बैठू, एहि साइड बैठू ना, एहि साइड, एहि साइड। हाँ बौआ तोरा हम जे पढ़ेबो ने सेहा तू पढ़ाइ से, बुझली? पढ़ि लेबी ना तऽ तू ई पढ़ कि जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं। रो हमर बात पर कनी ध्यान दही ना, हम कथी पढ़बै छियौ? कथी? तू ई पढ़ कि जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं। जमानते तो रे बुढ़बा के नहीं तक देखी हम जे पढ़ै छियौ तू कनी गौर से सुनी बात के, हाँ। बुझली? जानते तो हैं, जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं। लेकिन जाएंगे नहीं। अरे कहाँ जाएंगे नहीं? अरे बताएंगे नहीं होता है। बतेलिए तो। अरे बुढ़बा के नहीं तान, तुझको यही पढ़ना है कि जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं। हाँ, आप सीख लिए। हाँ कही तो कहीं। जानते तो हैं लेकिन जाएंगे नहीं। अरे जाएंगे कहाँ जाएंगे तू है? तुझको बोलना है कि जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं। जानते तो हैं लेकिन कथी कहलिए मास्टर? बताएंगे नहीं। बताएंगे नहीं। हाँ। जानते तो हैं बताएंगे नहीं, जानते तो हैं बताएंगे नहीं। जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं। जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं। हाँ। जानते तो हैं, हाँ। लेकिन बताएंगे नहीं। अच्छा हाँ देखी तोरा एना कहे के छौ बढ़िया से। केना? जानते तो हैं, हाँ। लेकिन बताएंगे नहीं। जानते तो हैं, हाँ। लेकिन घर जाएंगे नहीं। अरे घर तुझको कौन जाने के लिए बोल रहा है? ऐसे बोलो, जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं। जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं। हाँ ऐसे, जानते तो हैं, जानते तो हैं, जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं। लेकिन बताएंगे नहीं। हाँ जानते तो हैं, जानते तो हैं लेकिन बताएंगे लेकिन नहीं। बताएंगे नहीं। हाँ ऐसे बोलना है। जानते तो हैं, हाँ। लेकिन बताएंगे नहीं। हाँ। जानते तो हैं, हाँ। लेकिन बताएंगे नहीं। हाँ। हाँ हाँ एकदम सीख गया तू। जानते तो हैं, लेकिन हाँ, बताएंगे हाँ, नहीं। किसी को मत जानते बताना, तो चलो। हैं, लेकिन बैठो, बताएंगे बैठो, नहीं। बैठो, बैठो, बैठो। रो लोला तोहर त एक महीना पूरा हे वाला हो, तोहर बापो आबिते हेतो। आ तोरा हम एक महीना से देखै छियो ई वाला जे पेंट ललका वाला पिन्हने छी। रात के जा रहे छले तो ऊपर से पी ले छी। अच्छा रात के पिन ले छी ना, लेकिन आब तू नहीं पढ़ पिन, बुझली? एहि दुआरे कि तू आब पढ़ल लिखल विद्यार्थी भऽ गेलही, ताहि दुआरे तू एकरा निकालि लेता अखन के, तब जिहा घर निकाल निकाल निकालि लियो। हाँ अरे पढ़ ना तोरा और के कथी पढ़ पढ़ अपन मन में पढ़ ले जो। हाँ बड़ नीक। हाँ आर तोरी के देखी त केना करै छै। अच्छा चल चल ठीक छै। प्रणाम यौ। प्रणाम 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 बाबू। चेंजिंग रूम जे है हमरा बेटा के संस्कार से बुझाय है। मास्टर साहब केना की है त एक महीना भ गेलै। से त अहाँ अपना लड़के से पूछ लियौ, जे पूछबै से जे कहतै जवाब के। एक बेर में कह देत, लेकिन कनी अपनी नया में सीखने है ना तो कनी शर्मा शर्मा कहत, लेकिन सब किछु ओकरा सिखा देने। अच्छा एकदम टैलेंट कर देने के बाप के सब शर्म। हां हां पूछ लियो पूछ लियो। बबुआ लोला, हां सीताजी क्या साल रहलै वनवास? जानते तो हैं बताएंगे नहीं। हमर बेटा बुझाइए सुधरि गेलै आब तो हमरा 10 लाख रुपया त दहेज ल लेबै। 1 लाख रुपया मास्टर के देलियै, 9 लाख त बचतै कि नहि? बबुआ चल बबुआ। मास्टर साहब कॉपी ला जाय छियै। हां ल जा ल जा ल जा वहीं के कॉपी जी। जानते तो हैं बताएंगे नहीं। आय बाप रे, इएह दिन के इंतजार छलै हमरा। हाँ हाँ बौआ जो जो जो। आ एक महीना से छोड़ा के हम झेल रहल छलियै, चल कहुना निकलि गेलै ना। आ ऊपर से एकरा बापे के जब छलै पैसा देवे के मन त ई बुढ़बक विद्यार्थी के लऽ के चलि आयल छलै। हमहूँ की करितियै, हमरो तऽ जरूरते छलै। आ ओकरा कहितियै ओकरा बाप के तऽ कहि दे मास्टरे बुढ़बक छै। तऽ चल ठीके छै, कोनो बात नहि, ठीक छै भने चलि गेलै। अरे तोरा और के पढ़ ना, तोरा और के तऽ 1 साल वाला कोर्स हो ना। चल पढ़ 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 पढ़े पे ध्यान दे सबटा। हम ताबे कनी मोबाइल टिप लै छी। बउआ चल आ तो हमरा हमरा तो बेटा के बउआ एक महीना में तोरा देखी मास्टर साहब आब तो हमरा 10 लाख रुपया दहेज कोई नहीं रोक सके। बेटा हमर बड़ होशियार। जानते तो है बताएंगे नहीं। बिल्कुल बिल्कुल। आ बेटा चलू कोनो हम अपना पड़ोसिया से कनी मिल लै छी ओकरा से। अरे तोरी में पड़ोसी। हाँ की समाचार? बड़ा बढ़िया। कहलहुँ जे 1 महीना के बादे बुझाइए भेंट भेलहुँ हमरा से ने। कहने नहीं छली हम अहाँ के, वही स्कूल में हम अपना बचवा के 1 लाख रुपया में एडमिशन करौने छली। 1 महीना में सब कुछ सिखा देलकै। आब हमरा 10 लाख रुपया आराम से हमरा जेबी में हम दहेज लेबै, बुझलियै कि? आब तो हमरा की कही, हमर बेटा पढ़ल लिखल। अयो तऽ पढ़ि लिख लेलक। कुछो पुछियौ ना, कुछो पुछबै कहि देब। पुछबै तऽ बता दे। कुछो पुछि लियौ। अच्छा पूछि लै छियै बौआ। लोला पुछबै जैसे बता देबक ने। तऽ एप्पल माने की होइ छै? जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं। जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं। बाप रे बाप, ई कोन पढ़ाई छै बौआ? एलिफेंट माने की होइ छै? जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं। हर बात में कहै छै जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं। बाप रे बुझाइए बड़का पढ़ाई नहीं पढ़ेलकी अपना बेटा के। कहै छै 1 लाख रुपैआ लगलैए, एकरा से कोनो पाइ वाला हम कम। हमहूँ पता लगबै छी वही स्कूलमे जाइ छी आ 1.5 लाख रुपैआ दऽ के हम अपनो बेटाके पढ़ाइए के एबै। अच्छा तो हम चले, अहाँके लड़का नहीं दिखाई दे है? हाँ हेतै, वही आरमे हेतै, कतहु देखियौ वही आरमे हेतै, वही आरमे हेतै। अच्छा तो चले बाबू। हमें होला ईटा पर झड़ा फिरे, ईटा पर ईटा पर झड़ा फिरे, बड़का ईटा पर उचका पर झड़ा फिरे। बेवकूफ के बेवकूफ ये। चल चल अपना सब चल। पैखाना लगा है ईटा पर फिरेंगे, पैखाना लगा है ईटा पर फिरेंगे। पैखाना सौंसे कपड़ा में लगल राम राम बड़े गनाय तो धुआ दलक है ने। के ईटा से मार के मार के खून कर दे चंडाल ने। उठ जो धो धो कथी करबा त ईटा के तू उठ ना रो। पैखाना हौद बनेबते तही पर तू मिस्त्री लेबर छूते एकरा। बाबू लग गेलै मन देखा त राम राम पोछे होता ना। पूजा पाठ करब तहन बाप रे बाप दो हाथ दो हाथ दो हाथ दो हाथ दो अब पोछलिए त नै भेला हाथ दो हाथ दो हाथ दो तोरा लग जेबो स्कूल स्कूल चल हाथ दो पोछ सब भगर कानिए लगल है कौन खून का दूध चल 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 दो रे बा। हाँ, चल चल घर चल घर चल कनिए और दिए जा चल घर चल घर चल चल ना तोरो आई स्कूले में जो ऊ पढ़ल के तो एते पढ़ल के जे कहै छै जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं कतऽ लै छ बाबू हमरा स्कूल में चल ने कथी ले पढ़े ले हम पढ़बै तब क्या पढ़ते हम एते दिना से कहियो पढ़ेलक है ने अरे सीधा हो ना आब की भेलै आब माल जे छै से नहि बुझै छी तू लोग आबै छै बर तुहार आबै छै लड़की वाला देखै ले नीक कनिया हेतौ मोटरगर साइकिल हेतौ मोटरसाइकिल हमरा हाँ पढ़बी तब ने बुझली ने चल चल स्कूल में चल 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 पढ़ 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 बढ़िया से पढ़ तू दोनों जल्दी नमस्कार मास्टर साहब हाँ, नमस्कार नमस्कार, नमस्कार नमस्कार, नमस्कार हमरा बच्चा के एडमिशन करेबाक अछि अहाँके स्कूल में कोन ये बच्चा अहाँ हैया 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 अच्छा ई अहाँके बच्चा है हाँ हाँ बच्चा छी ओ कहलहुँ देखलहुँ हँ जे पड़ोसिया के बच्चा बड़ा टैलेंट अपने के नाम बड़ सुनै छी हम अच्छा जे हर हर झा बड़ा नीक पढ़बै छथिन हाँ हाँ ताहि दुआरे कहली जे जाइ छी हुनके स्कूल में तऽ कनि नीक पढ़ा देबै हे आइ काल्हि लेन देन के बात छै पढ़ल लिखल किछु रहै या नहि रहै छै बौआ हे हे गप बादोमे हेतै पहिले प्रणाम करू प्रणाम करू मास्टर साहब के प्रणाम करू प्रणाम कर ना दलिद्र नहीं तऽ। आहा, आहा, भेलै, हे, भेलै, भेलै, उठ, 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 उठ ने देखक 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 अरे नाक कान छाड़ ने की है त कपार जन्मल अखाड़ में पड़ल हमरा कपार में की भगले बाबू दलिद्र नहीं तऽ शांत रह हमरा गप करऽ ने दे हाँ कहलहुँ कनि छै दोसर मिजाज के लोग अच्छा हाँ दोसर कनिए टा माय माय मरि गेलै ने आब गाय भैंस के दूध पिया के कोना पोसलहुँ पाललहुँ आइ काल्हि दहेज के तऽ बेसी मारि छै हाँ हाँ तऽ कहलियै तऽ लोक देखै छै थोड़िए जे कते पढ़ल छै खाली डिग्री हेबाक चाही हाँ डिग्री हमरा शौक अछि हमरा बेटाके विवाहमे एगो मोटरसाइकिल भेटा किछु नगदियो भेटा अच्छा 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 अते टाइम केला तू लगा देली आधा घंटा के पढ़ाई मिस भ गेल अच्छा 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 हमहूँ ऐं आइ रो तोरा जे हम भेजलियो चाय ला चाय लबे ला तऽ ई कोन ई कान्हा पर गमछा ई कोन वेशभूषा छियै अहूँ नहा लेने रहे तऽ कहलियै हमहूँ लऽ लैयै रो हम रखबै तऽ तूहो रखबी रो हम मास्टर ने छियै तू विद्यार्थी ने चल पहले रख बैठ भैया सब टब्बा हाँ हाँ बाजू तू की कहै छलियै आहा भेलो ने भेलो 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 ले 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 भेलो बढ़िया भेलो बढ़िया भेलो लिअ मास्टर साहब झटका लेलके मुँह ये तऽ लोलियाइ छै आ दोसर में अटका पार लोलो जरा लेलकै कहलक धीपल चले चल तो हम तऽ फूट फूट के पियै छियै तू डायरेक्ट ढारि लेली झरकतो ने मुँह आराम से रह किछु बात करै छी मास्टर साहब से हम कहलहुँ कतऽ छलहुँ हम हाँ मोटरसाइकिल मोटरसाइकिल हमरा लेबाक छै अच्छा। नगदियो हेबाक चाही हाँ, तेना हाँ। पढ़ा दियौ हमरा पड़ोसिया बेटा के अहाँ पहिले हमर गप सुनि लिअ मास्टर साहब कहलहुँ जे अहाँ जे किछु लेबाक हुए हाँ एक महीना तही महीना वाला नहीं हमरा 17 तारीख बड़ा लगन में हमरा बेटा के विवाह करेबाक अछि यौ 17 तारीख के तखनी कनिए दिन बचल छै तैं दुआरे अहाँके जे लेबै ने पैसा से हम देब आ हमरा बेटा के 15 दिन में एकदम टैलेंट बना दिअ जे अच्छा। जखनिए बर तुहार आबै पूछे सवाल ठाई द जवाब आ देखियौ हमरा जे एना रहने बीच में चलि आबै आ देख लियौ हमर जे स्कूल के फीस छै हम्म। से छै 1 साल वाला के 20,000 रुपया अच्छा 6 महीना वाला के हाँ। 50,000 रुपया अच्छा। आ जे एके महीना में सिखबे है अपना बच्चा के टैलेंट करे है ओकर 1 लाख रुपया 1 लाख रुपया हाँ एगो बात नहीं हेतै की 15 दिन के कतेक लेबै देखियौ 15 दिन के तऽ कोर्स नहीं होइ छै पाइ होइ छै ने अच्छा जब अहाँ कहै छियै ने तऽ 15 दिन के कोर्स हेतै लेकिन ओकर 2 लाख रुपया लागत 2 लाख हाँ हाँ 2 लाख ये बाबू दऽ देबै बीच में चलि आबै छै कहै छै ओनारे लए किछु बाजै छी तऽ बजऽ नहि दिअ कहलहुँ 2 लाख हाँ हाँ 2 लाख 2 लाख 2 लाख तऽ बहुत भऽ छै तब गुना भाग हमरा करऽ पड़तै तेरी में बीच में टपा कत टपा टपा कत चलि आबै छै। अहाँ नहि मारियौ, नहि मारियौ बच्चा के, आयो नहि मारियौ। मास्टर साहब की पूछै छी हालत जहिया से जन्मल तहिया से पूछू नहीं हमरा नाक में दम कऽ के छोड़ि देने अछि। बुझलियै 15 दिन में हमरा हमरा बेटा के टैलेंट कऽ दिअ जे ओ एकदम टैलेंट कर देबै अहाँके नहि कहऽ पड़तै नहि कहऽ पड़तै हाँ अच्छा बौआ तू ताबे बैठ बैठ कतऽ बैठ ना कतऽ हमरा कपार पे बैठ अरे बाप रे अरे बाप रे अरे तो तोरी मास्टरों के खून ई कर कोन दैया विद्यार्थी चलि गेल हो बाप के कपार पर बैठल खिसिया के ने कहलकै ओ हाँ, कपार हाँ, पर नहि बैठल। कोनो बात, नहि कोनो ओहि मास्टर हे गलती भऽ गेलै आब हाँ हाँ बुझै छियै हम बुझै छियै तें बुझै छियै, दुआरे ने अपने के स्कूल में लेलियै हाँ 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 नहीं अहाँके कहऽ ना- पड़तै अहाँके- बौआ एहि बिरिंच पर बैठ कनि घुसकि जा बाबू तू ना हाँ बैठ बैठ आ हाय देख हाय देख आ कनि टांग लटका के बैठो ना ओहो टांग के लटका ला बौआ लटका मास्टर ला साहब ढकलेल छै एगो बकलेल होइ छै हाँ। आ 100 बकलेल के एगो ढकलेल छै से तऽ देख रहल छी हम अहाँके नामे सुनि के हम चलि एलहुँ सरकार अच्छा, अच्छा, बुझलियै? अहाँके अच्छा। नामे छी हर हर झा हाँ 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 तऽ सर हम पाइ पहिलिए दऽ दी हाँ पैसा दैए दियौ उ दऽ देने रहबै ने तऽ कनि बढ़िआँ रहै छै अच्छा ठीक छै तऽ कनि अहाँ माथे घुमि जाउ अपने हमर माथे हाँ घुमि जाउ कोन ठीक CID लगा दिया बहुत पाइ नहि जानै छी पर तुहार से सुध समेत तसील लेबे जा जा बाबू जाइ छै बाबू जाइ छै बाबू मन है कि मुंह में मारी फाटि मुंह फाड़ि दी हम कपार बैठ, चुप चुप उठा केना यौ भेलै हाँ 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 हैया लिअ हे आला। हे हे सुनू। हाँ हाँ कहियौ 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 हम 7 साँझ के खाना बंद कऽ कऽ के आ ओकरा जोगाड़ कऽ कऽ के पाइ बनेने छी अच्छा जहिया से ई जन्मलै तहिये से हम एगो रजिस्टर बनेने छियै अच्छा एकरा में जे जतेक पोसे में लगल छै के चक्रवृद्धि ब्याज लेबै हम बेटी वाला से चक्रवृद्धि ब्याज हाँ अच्छा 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 ताहिमे अहाँके नहि कहऽ आ पड़तै ओहिमे कम भेलै तऽ हमरा गर्दन कटि जेतै बुझलियै ने ओ। हाँ गर्दन कटि जेतै ताहि दुआरे देलहुँ हे 1.5 लाख रुपया अपने के बाबू सब बैठ ने बैठ ने अरे बाप के पूछै छी मास्टर आनी साहब कनिएटा सिया देलक कनिएटा ने जे बट्टम गड़बड़ लगल छै बैठ बैठ कनिएटा सियने छै तब हम जाय हाँ हाँ जाओ जाओ अहाँ 15वां दिन आयब हाँ। अपना बच्चा के लऽ जायब एकदम तब हम टैलेंट जाय हम? हाँ जाओ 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 हे जाओ। मास्टर साहब एक मिनट एक मिनट कनि झाड़ा झपटा जे लगै हाँ तऽ कनि हिनका देखा देबै नहि तऽ कतौ झाड़ा फिर दै छै अच्छा ठीक छै ठीक तऽ हम जाय हाँ एहिमे 2 यऽ ना अच्छा अच्छा ठीक छै ठीक छै अहाँ जाओ पूछू नहीं हफ्ता हफ्ता दिन घर में खाना नहीं बन देने छी हम पड़ोसिया से मांग मांग के ढकले लगा के खेने छी तब जमा के अच्छा अच्छा ठीक छै बुझि गेलियै जाइ छी हाँ जाओ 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 हम सिखा देबै जाइ एकदम टैलेंट कर तू देबै कतऽ जाइ छै बौआ अहाँ बैठू ओतऽ अहाँ पढ़ै लए आयल छियै बुझलियै बाबू हम नहि जेबै बाबू नहि, संगे नहि, अहाँके 15 दिन बाद जायल जेतै घर ए चलो सीधा से चल तू ई शर्ट के बटन खोल दे चिकन से लगा चिकन से लगा जल्दी तऽ लगेने तऽ छियै अरे ई के पूरा खोल ना बढ़िया से एक एक लाइन में लगा ना सिस्टम से काम हो जाए देखो एगो छोटा बटन छै खोल देबै हां अरे भाई रो ई चप्पल ई दू रंग के चप्पल केना तोरा लगल छौ पैर में एगो बाबू वाला हियै अच्छा एगो छै हमर एगो तोहर एगो तोहर बाबू वाला अरे बाप रे बाप अच्छा नहीं कोनो बात एहने एहने जे दूगो विद्यार्थी मिले छै ने तऽ तब तऽ मजा आबि जेतै तोरा बाप से 2 लाख रुपया लेने छियौ 2 लाख खोल तऽ देलियै तऽ खोल तऽ पीन ना फेर पिनबै तऽ तऽ तोरा की कहलियौ हम ऐं पिन तऽ कहलियै खोलै लए खोले लए कहलियै पिन निक दे जल्दी पिन अरे तोरा और के की की सुनै छी की सुनै छी देखी तऽ कते बढ़िया से कहि रहल छै। पढ़ अपन अरे पढ़ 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 जल्दी आ ई ई 4 फीट के आदमी एक रति 4 साल से पढ़बै छै एकरा ई तऽ एको रति नहि सुधरै छै हाँ पिन्हलियै सर अरे बटम लगा ना बटम ई लगबै वही बटमो नहि बुझै छै केकरा कहै छै ए लगा ना बटम उएह लगा ना वएह उजरा जे छै उजरा ओकरा ओहि बूढ़ में दही ना ओहि भूर में हाँ बाप रे बाप ई तऽ गजब गजब के विद्यार्थी आबि जाइ छै आरो तोर के माथा खराब करि देने छै ई विद्यार्थी सब कतऽ कतऽ से चलि आबै छै आरो तोरी के एहने एहने और अबै छै हम कथी बजल जाइ छै गुस्सा में हम तऽ कहै छलियै ओ पचबरिया छोटे टा ढले, ताहिमे तऽ टाइल्स ताइल्स सब किछु लागि जेतै। 2 1 3 एकरा चोरा के कनि नीक से रखऽ पड़तै। हाँ चल बो, पढ़ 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 पढ़ना चालू कर सब। हाँ आब तू लगै छी कनि पढ़लहा लिखला विद्यार्थी जकाँ तऽ लगै छी जी, केवल लगै छी, लेकिन तू पढ़ल नहि छी। तोरा बाप से तऽ 2 लाख रुपया लैए लेलियै, आब तोरा की रे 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 ई रे बुढ़वा ड्रेस से वेशभूषा से तऽ तू लगै छी पढ़ल लिखल जकाँ, लेकिन तोरा तऽ कुछो हेबे नहि करै छौ। रो तोरा कुछो होबो करै छौ? हाँ। कथी? गारि पढ़ल। अरे बा मारल। आँय? और कुछो? आ झगड़ा करल। अरे भाई मर कत्ते के कथी के आदमी छी तू रे। अच्छा चल कोनो बात नहीं, औरो कुछो करा ले छौ ना? हाँ, ई टाइम पर झगड़ा फिरै छियै। अरे बाप रे भाई कत्तो से चलि एलै। अच्छा नहीं करब बात दूर जाइ। हाँ तो तोरा हम आइ एगो चीज सिखबै छियौ, बुझली? तोरा से कोनो सवाल पूछौ तऽ तू यहाँ यहाँ जवाब आई ई औंरी ई औंरी के औंरी अरे नीचा में नीचा में औंरी चल। आइ दिन के बाद जे देखलियो ना औंरी के मुंह में ले तऽ बुझे लाठिए मुंह में धऽ देबो, बुझली ना? चुप चल चल औंरी के नीचा नीचा रखने रह। हाँ अब चल, अब चल, ए गुजर, ए हाँ तोरा हम एगो सवाल सिखबै छियौ, बुझली? वएह सवाल तू हरदम कही, कोई जेना कोनो सवाल पूछो ना तो ओकर आंसर में उ तू फटाक ना कहि दिए, बुझली? तो उ सवाल ई छै कि तू कहे। हाँ अच्छा चल तोरा हम जे जे पढ़बै छियौ ना सएह तू पढ़, बुझली? हाँ। हाँ तो तू पढ़, ये क्या जानता है, जानते तो हैं हम। ये क्या जानता है? हाँ। जानते तो हैं हम। अरे बाप रे भाई, छाती तोरे ना लगाओ। ई रे बुढ़वा, तोरा तोरा काम कथी कहै छौ, कथी कहै छौ, हैं? यही कहलिए ना के हम। अरे बुढ़वा के नहीं तन तू तो एकदम छाती आई तोड़ देने चाल हमर बच गेल गौ। यही कहलिए एना करे ला। हम कहलियो अरे बुढ़वा का नहीं तन। अच्छा चल कोनो बात नहीं, देखी कहे के चाहिए ना कि ये क्या जानता है, जानते तो हैं हम। ये क्या जानता है, जानते तो हैं हम। अरे फिर छाती पे मारे छै रौ, तू अपना छाती पे मार, तू अपना छाती पे। ओए मेना के। हाँ तब न भेलै हम। अच्छा ले फिर से एक बेर, एक बेर फाइनल छियौ, कर लेबी ना? हाँ। अच्छा ये क्या जानता है, जानते तो हैं हम। ये क्या जानता है, जानते तो हैं हम। हाँ ये क्या जानता है, जानते तो हैं हम। ये क्या जानता है, जानते तो हैं हम। हाँ अच्छा सीख गेली तऽ एक बेर कही तऽ। कहब? हाँ। ये क्या जानता है, हाँ। जानते तो हैं हम। अच्छा फिर एक बेर कही पर। ये क्या जानता है, हाँ जानते तो हैं हम। अच्छा वाह वाह वाह, गजब गजब, सुपर, वेरी गुड। आब तऽ तोहर 15 दिन पुरिये गेलौ, बुझली? आइ 15वां दिन छलौ, तोरा पूरा तरह से हम टैलेंट कर देलियै, बुझली? तऽ आब तोहर पापा आबो नहीं आबो, तू घर जो, चलि जो घर, घर जो, घर जो ना। घर जेबै? हाँ 15 दिन तोहर पुरि गेलौ, जो। पैदले? तऽ पैदले नहीं तऽ तोरा ला हम गाड़ी मंगा दिया। एम्बुलेंस? एम्बुलेंस? तू एम्बुलेंस पर चढ़ के जेबी? तऽ पैदले? अरे पैदले जो ना, बुढ़बा का विद्यार्थी नहीं तऽ अब पता नहीं कतऽ कतऽ से चलि आबै छै विद्यार्थी। अच्छा कोनो बात नहीं, कतौ से आबो, बहुत बढ़िया छै। हमर तो घर में टाइल हाँ हाँ भऽ जेतै, कनि मनि बचतै तऽ देखबै, औरो जे हेतै ने गार्डन तार्डन सेहो सब बनवाइए देबै। आ ओना हम थोड़िए ओकरो जबरदस्ती लाबै छियै, ओ तऽ आब चलि आबै छै, कपारमे बैठ जाइ तऽ की करबै, पढ़बऽ तऽ पढ़बे करै, पढ़ाइके साथ साथ जेबियो गरम भऽ जाइ छै। अच्छा चल, ए ई तऽ जे भेलै कमाइ से भेलै। अच्छा ई दुनू टका के बाउ तऽ दैयो देने छै फीस सरकार। ई रे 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 रे, तोहर बाउ कहिया पैसा देतो रौ? यौ सर, अहाँ जहिया मरबै ने, हाँ। तहिया श्राद्धे में अहाँके पाइ दऽ देत हमर बाप। अरे भाई हम जहिया मरबै तहिया तोहर बाप पैसा देतो। आब भगै कमर छी, भगै छी कतऽ? चल भाई, जिंदगी में श्राद्ध करै छै हमर। चल भाई, ठीक छै। अरे देखो थोड़ा गांव में जाके देखो, 3 दिन पहले चोरी हुआ, अभी तक हम लोग चोर को ढूंढते ढूंढते परेशान है, पता नहीं कौन सा गांव निकल आया है। देखो इधर कोई लफड़ा, ठीक है, हम लफंगा है, देखो देख ले, देख ले। ओए ओ पुलिस बाबू, प्रणाम प्रणाम। हाँ हाँ, समझे समझे समझे। परसों जो चोरी हुआ, हाँ सर, उसके बारे में क्या जानते हो? जानते तो हैं, हाँ, लेकिन बताएंगे नहीं। अच्छा बताएंगे। अब सही आदमी पकड़ा है सर। हाँ सर। हाँ सर। हाँ। तू काहे नहीं बताएगा? हमार बाबू है, हम असगर है। उसको पकड़ के लाया कौन है? पूछिए इनसे। अरे लड़का पकड़िए, पहले भाग न जाए। अरे नहीं भागेगा, जेंटलमैन है। क्या नाम है तुम्हारा? लोला। क्या नाम है? लोला। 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 गोला बोल रहा है कि लोला? अच्छा क्या नाम है तुम्हारा? लोला नाम है। लोला, अच्छा, लोला। लोला नाम छोड़ो। अच्छा ये बताओ, अभी 2 दिन पहले गांव में चोरी हुआ था, ठीक है? आ तू चोरी के बारे में क्या जानता है? जानते तो हैं, लेकिन बताएंगे नहीं। ओहो हो, अरे बुर्बक, तुमको नहीं कुछ कहेंगे। तुम ये बताओ चोर के बारे में, चोर जो चोरी करके गया तो तू क्या देखा? मतलब जानते तो हैं, लेकिन बताएंगे नहीं। हे, ये जो गांव में चोरी हुआ, ये चोर के बारे में क्या जानता है? जानते तो हैं, बताएंगे नहीं। अरे बुर्बक, बताएगा नहीं तो फिर चोर कैसे पकड़ाएगा? चोर के बारे में क्या जानता है? जानते तो हैं, लेकिन बताएंगे नहीं। ओहो बाबा, कौन है इस आदमी से पाला पड़ गया। काहे नहीं बताएगा? तुमको कुछ नहीं करेंगे, ठीक है? हमरा डर है यार। तोरा कुछ नहीं करेंगे, केवल तू ही बता जो चोर चोरी करके गया तो चोर के बारे में क्या जानता है? जानते तो हैं, लेकिन बताएंगे नहीं। तोड़ देंगे रे, लाठी ला। साला जानता है, बताएगा नहीं। अब तू गोला घंटा से पूछ रहे हैं कौन चोरी किया, कौन चोरी किया, समझ में नहीं आता है। क्या चोरी किया रे? जानते तो है, लेकिन बताएंगे नहीं। ओहो बाप रे बाप। अरे बताएगा बताएगा नहीं बताएगा। जानते तो है, लेकिन बताएंगे नहीं। चोर के बारे में क्या जानता है? क्या के पीट रहल छै ओकरा? कथी केलकै ये? ऐसे नहीं सुनेगा, समझ गया? इसको ले चलते हैं हवाला। मुझे मारा लगता फका फक बोलेगा ये। चोरी के बारे में क्या जानता है? क्या बोल रोबे करता है साला? ये चोरी जो हुआ, चोर के बारे में क्या जानता है? जानते तो है, लेकिन बताएंगे नहीं। काहे नहीं बताएगा? काहे नहीं बताएगा? अरे बताओ, ए चोरी के बारे में। बेसी नहीं मारू, साला फिरा देता हूं। कथी भागल हो? पार्टनर को तो आज यही पर झाड़ा फिराएंगे। के कह देली? ए कौन है? कौन है? कौन है? कथी कह देली? पार्टनर दोस्त। कथी ला मारे छौ? भोला भोला दोस्त। ये दोस्त है? ए पकड़ पकड़ तू। ए काहे नहीं बताएगा? इसको चुप करा, चुप चुप चुप। ए चुप। ये कौन है? दोस्त। क्या नाम है इसका? इसका नाम लोला है। इसका नाम रे भोला। ठीक, जानते हो? हाँ सुनो, अच्छा तोर दोस्त से हम पूछे हैं कि परसों गांव में जो चोरी हुआ है तो चोर के बारे में तू क्या जानता है? तो ये बेवकूफ कर रहा है, जानते तो हैं हम लेकिन बताएंगे नहीं। अब बताओ तू चोरी के बारे में क्या जानता है? ये क्या जानता है? जानते तो हैं हम। अच्छा, ये जानता है लड़का। अच्छा ये बताओ चोरी कौन किया, कितने बजे चोरी हुआ? ये क्या जानता है? जानते हैं हम। अच्छा तुम ही जानते हो? समझ गए कि तू ही जानता है, लेकिन चोरी कई बजे हुआ, चोर कई गो था? ये क्या जानता है? जानते हैं हम। पूछो इससे, पूछो। तेरा दोस्त ना है? हाँ बोला बोला। हाँ तो पूछो इससे कौन कौन था? कोई दिन चोरी हुआ तो चोरी के बारे में क्या जानता है? ये क्या जानता है? जानते तो हैं हम। हाँ तो हमको मालूम है ये नहीं जानता है, तू जानता है, ठीक ना? तो चोरी जो हुआ तो कई बजे चोरी हुआ? ये क्या जानता है? जानते हैं हम। अरे समझ गए कि तू ही जानता है, इन साला नहीं जानता है। इसको पूछो ना, तू क्या जानता है? कई आदमी था उस समय से हल्ला कर रहा है, इसको चुप करवा रहे हो। कई बजे चोरी हुआ था? ये क्या जानता है? जानते तो हैं हम। अबे छतिया के घंटा से पूछ रहे हैं, ये क्या जानता है? क्या जानता है? साला दुनिया पर झूठ करके रख दिया रे। चोरी के बारे में, चोरी के बारे में क्या जानता है? सच सच बताना रे लड़का रे। ये लड़का चोरी करते हुए पकड़ा गया है। हाँ, चोरी करता है सब। चोरी? हाँ, हाँ। ये आपका बेटा है? कथी केली रे? ये भी चोर है। कैला मारे? दोनों चोरे हैं। चोर नहीं छी, चोर दुनू नहीं छी। चोर की भऽ गेल की? कैला मारै छियै? अरे बाबा, गांव में 2 दिन पहले चोरी हो गया। हाँ। पड़ोस के गांव में। अच्छा। हाँ? खोजते खोजते यहाँ तक पहुँचे। अच्छा। हाँ? इस बच्चा से पूछे हम कि गांव में जो चोरी हुआ है तू जानता है? तो कहता है जानते तो हैं हम, लेकिन बताएंगे नहीं। अब बताइए। अकर गलती नहीं है सर। तऽ? जहिया से एकरा पढ़ा के स्कूल में से आयल गो, हाँ। तहिया से पूछे छै बुआरो दालि लेबही तऽ कहै छै जानते तो हैं बताएंगे नहीं, तरकारी लेबही तऽ कहै छै जानते तो हैं बताएंगे नहीं। ए, सेहा पढ़ैत रहै छै। अच्छा ये बताओ, कैट मतलब? जानते तो है लेकिन बताएंगे नहीं। ओहो, कौन, अच्छा कौन मास्टर पढ़ाया इसको? लड़का स्कूल खुले में लगन छै। अरे, क्या मतलब? हाँ, एकरो अच्छा ये बताओ सरकार, हाँ, हाँ, यहाँ, एक मिनट, हाँ। ई से पूछे कि चोर के बारे में जान, ई तोहर दोस्त है? तो कहता हमर दोस्त है। हाँ, हाँ। तो हम कहली बड नीक, ठीक छै, अहाँके दोस्त छै। तो पूछलिए कि एकरा से पूछलू तो कहै छै जानते तो हैं लेकिन बताएंगे नहीं, आ ई कहता है ये क्या जानता है, जानते तो है हम। एकर मतलब ई सब जाने छै चोरी के बारे में। इएह बात छै। बाबू ई क्या जाने ते जान छियै हम। देखा, देखा। खून भऽ गेलै तैयो। अयो सर, हाँ। एकरो हम जएह ई बतेलखिन ने सएह हमहूँ एकरा पढ़बै लए देलियै स्कूल में। ओहो। आ ओही दिन से पढ़ै छै। हम कहबै रौ भात लेबही तऽ कहै छै ये क्या जानता है, जानते तो हम है। कहबै रौ लेट्रिन जेबही तऽ कहै छै ये क्या जानता है, जानते तो हम है। ये एजुकेशन लफड़ा है, एजुकेशन का लफड़ा, मतलब ज्यादा टका में बच्चा को पढ़ाने वाला लफड़ा। चलो चलते हैं, देखे आखिर ये कौन मास्टर है जो ऐसा ऐसा बच्चा को शिक्षा दिया है। अच्छा अच्छा, ए, हाँ, हाँ, अच्छा, हाँ, भेल भेल भेल। अच्छा ये बताओ, ये मास्टर कतऽ रहै छै? अइयो स्कूल है यौ, 1 लाख रुपया देने छलियै पढ़बै हम 2 लाख देने छियै, 2 लाख, 2 लाख। चलो चलो तो साथे चलो, चल चल बुआरो चल। चलो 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 चलो, आइए आइए आप लोग आइए। हमको लगता है ये कोई बहुत बड़ा एजुकेशन का जो है ना गिरोह चल रहा है, समझ गया ना, जहाँ बच्चे को शिक्षा का नाम पर ठगा जा रहा है। खून कऽ देलकै, खून कऽ देलकै। अच्छा चलो चलो चलो, हाँ हाँ हाँ। आरो तोरी के सब कोई तो छुट्टी विद्यार्थी सबके, हाँ हाँ बेंच और हाँ सब किछु ठीके छै। आब हमरा घर जाय पड़तै, धिया पुता कोने छै घर पे। आओ भैया, भैया देखियो, भैया घर बंद करे मास्टर साहब, भैया घर बंद करे। भैया देखियो, भैया देखियो। ए मास्टर साहब, इएह इएह 2 लाख रुपया लेने सर हमरा से, 2 लाख। अच्छा ठीक है, हम बतिया रहे हैं, क्या बात है कहीं हम भी समझें। आ सर प्रणाम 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 प्रणाम। अच्छा ये बताइए मास्टर साहब, हाँ ये दोनों विद्यार्थी आप ही के स्कूल का है? हाँ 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 हाँ। क्या संस्कार देते हैं ये लोग? तो चोरी चमारी करता है। चोरी चमारी करता है? हाँ। ओहो समझ गए समझ गए सर, आप थोड़ा इधर आइए। हाँ। जानते हैं मास्टर साहब, हाँ हाँ। परसों गांव में चोरी हुआ है। अच्छा। ठीक है, हम चोर की तलाश में 2 दिन से घूम रहे हैं। ये लड़का मिला हमको गाछी में। अच्छा। हम इससे पूछे कि ये जो चोर चोरी करके गया है इसके बारे में कुछ जानते हो? हाँ हाँ। तो ये लड़का कहता है वो लोला कि जानते तो हैं हम लेकिन बताएंगे नहीं। अच्छा। अब बताइए, वो जान के नहीं बता रहा है। आ उसी के साथ साथ उसका दोस्त मिल गया भोला, उसको बुलाए, उसको बोले कि देखो तुम्हारा दोस्त ऐसे ऐसे बोल रहा है। अच्छा। वो कहता है ये क्या जानता है, जानते तो हैं हम। अब बताइए मास्टर साहब। सर जी आप अब मेरा बात सुनिए। हाँ बोलिए। इन दोनों लोग का जो पिताजी है ना, अच्छा वो दोनों, वो जो है, हाँ वो दोनों जो दिख रहा है, हाँ, हाँ, वो शकल से ही मासूम दिख रहा है, बहुत लालची इंसान है। अच्छा। उसका लड़का पढ़ा नहीं था तब एक तो पहले आया, वो जो लोला लोला है ना, उसके पिताजी पहले मेरे पास आया। अच्छा। बोला कि सर जी आप मेरे लड़का को पढ़ा दीजिए, तो हम तो मास्टर हैं तो पढ़ाएंगे ही। सही बात। तो उसको हम अपने स्कूल में ले लिए और लेने के बाद उसको बोले कि अगर आप मतलब लंबा कोर्स करवाइएगा, थोड़ा बढ़िया से हाँ, तो पढ़वाइएगा, बच्चा पढ़ लेगा, अच्छा हाँ पढ़ बढ़िया लेगा। से पढ़ लेगा तो कम दाम लगेगा, और इससे कम में पढ़ाइएगा तो थोड़ा हार्ड उसको वर्क देना पड़ेगा। तो उस हिसाब से तो बोला कि नहीं हमको 1 महीना में टंच कर दीजिए विद्यार्थी को, मतलब एक ही बार में ब्रिलियंट बना हाँ दीजिए। हाँ आपको हम 1 लाख रुपया देंगे। तो आप देखिए मेरा भी मजबूरी है, पढ़ाना तो पड़ेगा, मास्टर हैं। अच्छा 1 लाख रुपया क्यों दे के पढ़ाया ये? क्योंकि उसको अपना बेटा का मतलब उसका बेटा है ना, हाँ। उसका शादी करना था। अच्छा। और शादी करना था तो उसको दहेज तो मिल नहीं रहा था, पढ़ा लिखा नहीं था तो हाँ। एकदम बकलोल है, कुछ नहीं जानता है और अभी लिखना नहीं आता है उसको। ओहो, अब पूरा कहानी समझ में आया। अच्छा कितना लाख का डिमांड मांग रहा था ये सब? ये वो 10 लाख लेने वाला था। 10 लाख? हाँ तो हम वो सोचे कि वो 10 लाख लेगा तो हम 1 लाख ले लेते हैं। और वो तो कुछ नहीं है, वो जो काला बंदी वाला है ना, हाँ हाँ, ये उसका लड़का वो भोला, हाँ। उसको लेकर आया, उसको उसको सिखा दिए, वो गया, वो बिहान बने, वो तुरंत आ गया। अच्छा। वो भी बोला हमको भी बेटा को पढ़ा उससे दीजिए। कितना उसी के पैसा जैसा। लिया? वो उसका मत पूछिए, उसको हम सारा चीज बताए कि लंबा कोर्स करवाइएगा तो थोड़ा कम लगेगा, वो बोला कि हमको एको महीना नहीं, 15 दिन में हमरा लड़का को सिखा दीजिए। ओहो। 17 तारीख वाला लगन में हो जाना चाहिए शादी। शादी 10 लाख रुपया लेंगे। अच्छा, मतलब बोलो हम आपको 2 लाख देते हैं अभी। वो लड़का हो गया लोला हो गया ब्रिलियंट, हाँ। वो भोला हो गया एक्सीलेंट, वही ना? हाँ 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 हाँ। बुझाइयो मास्टर साहब के घूस लेला देखे छी लगले यहाँ हमरो तो अंदाजा होइए, घूस ले। चुप ने तू। अच्छा समझ गए कहानी मास्टर साहब। लेकिन एक चीज और, हाँ बोलिए। एजुकेशन के नाम पर इस तरह का ठगी जो है एक कानूनी जुर्म भी है, समझ हाँ, गए वो ना? तो है, सही हाँ, बात है। आपका बच्चा जैसे मानते हैं कि गार्जियन को आप सफैयत में साफ कह दीजिए कि आपका बच्चा पढ़ने लायक नहीं है। अच्छा। लेकिन हम जानते हैं कि गार्जियन भी ढीढे करते हैं, हाँ, हाँ, कि अपना बच्चा को हम पढ़ा लिखा ले, समझ गए ना। लेकिन इस चक्कर में आज 2 नौजवान जो है जेल चला जाता, समझ गए? बात तो सही है। हाँ, तो अब आपका बात हम समझ गए। आइए इन लोगों को जरा समझा दें और थोड़ा इन लोगों का भी क्लास ले ले कि आखिर ये दहेज का क्या मामला है। हाँ हाँ सही सही, चलिए चलिए चलिए। बुझलियै? आब देखियौ आबै छथिन की कहै छै। चलिए आइए। हाँ तो मास्टर साहब, हाँ। इसमें कौन है जो दहेज के लिए बात कर रहा था? आपको किसका लड़का 10 लाख 20 लाख चाहिए इसमें दोनों को? हाँ, ये देखिए पहले यही आया था, हाँ। और उसके बाद ये भी आया, तो दोनों का बात बराबर है। मतलब आप लोग जो है तो बच्चे को इसलिए पढ़ा रहे हैं कि मोटी रकम आप लोगों को मिले दहेज का, वो भी ऐसा ऐसा लोल बकलोल को। और मास्टर साहब आप जो शिक्षा के नाम पर जो ये कर रहे हैं, क्या ये शोभा दे रहा है आप लोगों को? वो तो छोटी सी गलती हुआ, लेकिन इन लोगों को मत पूछिए। और आप लोग गार्जियन होके जब आप लोग जानते हैं कि बेटी ही दहेज है, और आप लोग दहेज के लिए दोनों बच्चा का जो है, ये दोनों बच्चा न पढ़ने वाला न लिखने वाला, अगर आप चाहिए इसको तो खेती में गृहस्थी में करके इसका शादी विवाह कीजिए, एक अच्छा घर बनाइए, परिवार बसाइए। हे क्या झुकल रहा था? इधर सामने कुछ कह रहे हैं, समझ में आया? आए बाबू आपको समझना चाहिए ना कि मतलब आप जो है बेटा का विवाह जो है दहेज के लिए कर रहे हैं। नहीं की कहू, गरीब आदमी छे, पढ़ा लिखा के सोचने छले कुछ बना दिए। अरे जब जानते हैं कि बेटी ही दहेज है तो फिर दहेज के पीछे क्यों पड़े हुए हैं आप लोग? सर अब हम नहीं लेबे दहेज, बुझलिए कि हम बड़का गलती भ गेलै, हमरा बेटा के छोड़ दिए। और आपका क्या इरादा है अपने बच्चे के बारे में? अयो सर, हमरा तब ई कनिएटा में एकर माय मरि गेलै। अच्छा। एकरा पोसऽ में हाँ। हमरा बहुत खर्चा भेल, तो सब टी बड़का टा लिस्ट में हम लिखने हाँ, तो छलहुँ। गार्जियन आप न हैं तो आप न खर्चा किए इनके पीछे। आप जो दहेज का बात कर रहे हैं, आप जानते हैं कि दहेज लेना और दहेज देना दोनों कानूनी जुर्म है। हाँ। और आप अपराध करने जा रहे हैं, तो एक तरफ दहेज का अपराध, एक तरफ शिक्षा का अपराध, तो ये समाज कैसे चलेगा बाबा? दोनों तरफ अपराध ही अपराध आप लोग कर रहे हैं। हाँ हुजूर, हमरा ओर से गलती भ गेलै, आइ के बाद एहन नहि नहीं दहेज लेबै आ नहीं देबै। देबै। हाँ तो समाज के एकटा शिक्षा दिया आप लोग, बोलिए नहीं ककरो से दहेज लेबै हाँ। आ नहीं ककरो देबै। आ दूसरी बात, एजुकेशन के नाम पर कोई बेईमानी नहीं। अगर हमारा बच्चा पढ़ने वाला होगा तो वो जरूर पढ़ेगा। बस गार्जियन को चाहिए एक नया सपना और अच्छे भविष्य के साथ बच्चे को आगे बढ़ाना। याद रखिए मित्रों, ना भूले ना भुलाने दे। यस यस, और देखते रहिए मैथिली दर्पण चैनल और 5G music channel को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, कमेंट कीजिए, शेयर कीजिए और हमेशा हम लोगों के साथ जुड़े रहिए। चलिए बहुत जल्द मिलते हैं एक नया अंदाज के साथ। रात भर तकिया लगा के देखते रहिए।